तऽ हम तऽ अहीँके टेलीविजन अन्तर्वार्ताके माध्यमसँ चुनौती दै छी सब। हम कहली हमर एकटा सन्तान ये, एकटा सन्तानके कसम खा कऽ दै छी कि अहाँ सब पैसा मङ्गने छी तऽ बहुत तीनूके मुँह लाल भऽ गेल। कैला कहै छी कतौ अहाँ अपन सन्तानके कसम खा कऽ कहू कि अहाँ कहि सकै छी, दाबी कऽ सकै छी, तऽ केओ नहि करतै, जिला सभापति सेहो नहि करतै। नमस्कार, चुनाव विशेष में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। आब किछु दिन मात्र बाकी अछि गणम चुनाव दिन जे 2082 प्रतिनिधि सभा सदस्य के जे चुनाव होबऽ जा रहल अछि, अखन सब गोटा के ध्यान कही तक केंद्रित केने अछि चुनाव तरफ। अखन हमरा सबके जे अतिथि रहल अछि बातचीत करऽ के क्रम में जे सबसँ चर्चित क्षेत्र कही धनुषा के, ओना तऽ निर्वाचन क्षेत्र सब अपना आप में चर्चित रहैत अछि, लेकिन विशेष कऽ कऽ जे धनुषा के क्षेत्र नंबर 3 बहुत ज्यादा चर्चित रहैत अछि, मुटु मानल जावला ओ क्षेत्र छै धनुषा के, ओना कहल जाइ छै। तऽ हमरा सबके अतिथि आइ छथि जे एकदम चर्चित पार्टी जे अखन समग्र में अखन चर्चा चलि रहल अछि, राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी के धनुषा क्षेत्र नंबर 3 से अपन उम्मीदवारी देने छथिन मनीष झा जी। हुनका संगे हमसब बातचीत करबनि, विशेष कऽ कऽ जे अखन के हुनकर केहन तैयारी छनि, जनता समक्ष अखन जा रहल छथिन, की प्रतिक्रिया आबि रहल छै। तऽ पहिले हम हुनका स्वागत करऽ चाहबनि, तब विशेष बातचीत करब। अपने के स्वागत छै मनीष जी। जी धन्यवाद। अखन जाइ छियै जनता के समक्ष जा रहल छियै, एजेंडा सब लऽ कऽ जाइत हेबै, अपने के प्रतिबद्धता पत्र जे छै सेहो सार्वजनिक भए जा चुकल छै, की प्रतिक्रिया आबि रहल छै? ठीक छै, नीक छै। अखन परिवर्तन के लेल मतदाता सब, नागरिक सब, विभिन्न उमेर समूह के आदमी सब सब तैयार छथिन। सब परिवर्तन के लेल एकटा अंतिम विश्वास जकाँ भेल छै राष्ट्रीय स्वतंत्र पार्टी आ निर्वाचन, तहिला सब उत्साहित छथिन, परिवर्तन के लेल तैयार छथिन। उत्साहजनक रेस्पॉन्स भेट रहल छै। हम ओहिसँ थप उत्साहित हरेक दिन विभिन्न जगहमे जाइ छियै तऽ नया नया जगहमे पहुँचलहुँ, रिपीटेडली पहुँचलहुँ, तऽ हरेक बेर जाइ छी तऽ गत बेरसँ आओर नीक उत्साह, नीक रेस्पॉन्स भेटै छै। एकर अखन तैयारी केहन भऽ रहल छै अहाँके? नीक भऽ रहल छै। देखियौ, ई कैंपेन जे होइ छै, निर्वाचन अभियान, ई अभियान के 360 डिग्री होइ छै, एकटा एकटा आयाम नहि होइ छै, कि बहुआयामिक होइ छै। ओहिमे अहाँ प्रचार प्रसार केना कऽ करबै, सोशल मीडियामे केना, सामाजिक सञ्जाल बाहेक घर दैलो केना, सभा सम्मेलन केना, भाष्य आ सन्देश केना, ई चीज सब सब देखऽ पड़ै छै जेना। लेकिन हम किछु एकटा बौद्धिक उदारता राखि कऽ किछु नया प्रयोग सब सेहो कऽ रहल छी, जेहन कि ओहि दिन ज्ञानेन्द्र मल्ल नेपालके क्रिकेटके पूर्व कप्तान आयल छलखिन, तऽ हुनकर टीम आ हमर टीम बीच क्रिकेट मैत्रीपूर्ण क्रिकेट मैच भेलै, जे से नो टू ड्रग्स कहि कऽ लागू औषध दुर्व्यसनी विरुद्धके सन्देश देबऽके लेल क्रिकेट मैच भेलै। हम जनकपुर नगरमे, जे नगर सुन्दर होइ कहि कऽ हम राजनीति कऽ रहल छी, ओहिके पोस्टर हरेक जगह साइड कऽ कुरूप बना कऽ हम राजनीति अभियान नहि करऽ चाहै छी, निर्वाचन अभियान कहि कऽ नयाँ प्रयोग सब, किछु किछु उदारता सब सेहो ई सब कऽ रहल छी। आ बाकी नियमित सब उम्मीदवार जे कऽ रहल छै से तऽ छै। लेकिन चुनाव अखने अपने कहलियै, लेकिन सबसँ विशेष अगर देखल जा तऽ अखन ई चुनावक जे प्रसार प्रसार के जे पोस्टर, बैनर, झंडा ई सब जे छलै, तऽ विशेष अपने ही के पार्टी के देखऽ मे एलै, जाहि जत्र अगर देखल जाय तऽ ई पूरे जे झुंडिया के बाट सब में राखल विशेष जेनाकि एयरपोर्ट के एरिया सब में बड़का बड़का पोस्टर सब छलै। तऽ विशेष जेनाकि हमसब बातचीत करऽ के प्रयास केलियै निर्वाचन जे अधिकृत छथिन हुनका संगे, तऽ ओहि अनुसार सब विशेष लिस्ट में अगर नाम एलै तऽ ओ राष्ट्रपे जे छै आचरण संहिता के जे छै उल्लंघन कयल गेल देखल गेल। नहि नहि, अहाँ एकटा प्रश्न में गलत शब्द प्रयोग केलहुँ। पोस्टर हमसब नहि सकने छी एको जगह, हमरा प्रमाण देखा दिअ। बैनर आ बैनर छै, hoarding board, hoarding board, hoarding board सेहो नहि छै, नहि होर्डिंग बोर्ड सेहो नहि छै कतौ। ओकरा कहै छै बाउंड्री कहै छै, जे पोल में टांगल जाइ छै, से नगरपालिका के भाड़ा तीर कऽ तब राखल जाइ छै। आ जते दिन के अहाँ भाड़ा तीरने छी ताहि के बाद ओकरा हटाबऽ के अख्तियारी जिम्मेवारी नगरपालिका के होइ छै। ओ नगरपालिका जाबे नहि हटेतै ताबे तऽ हम तऽ ओ एडवांटेज लेबै, नहि कि विजिबिलिटी एडवांटेज तऽ हम लेबै। एकटा चीज से होइ छै। लेकिन एहिके हमसब एहन एहन प्रचार सामग्री मात्रे यूज केने छियै जे एकटा हुक से अहाँ हटा सकै छी आ ओकरा डिस्पोज कऽ सकै छी, जेकरा सफा करऽ के लेल अहाँके पानि ब्रश ई सब नहि चाही, तेहन सब मात्रे। आ तहूमे हम एतऽ के निर्वाचन के अनुगमन समिति जे सहायक सीडीओ के नेतृत्व में छै, जाहिमे कोष तथा लेखा नियंत्रण कार्यालय के प्रमुख सेहो छथिन, दुनू गोटा से हमर ई झंडा सब हटेलकै कते जगह, तऽ हम पुछलियै कैला हटा रहल छै, तऽ ई कारण छै। हम कहली ठीक छै, हम ओहिके विरोध नहि करब, लेकिन एकटा के हटायब तऽ सबके हटाउ, यदि नियम नहि दै छै तऽ सबके हटायब। से कहि कऽ ई निर्वाचन आयोग के तरफ से बनल अनुगमन समिति जे हटा रहल छै ओ संतुलित रूप में छै, फेर ओहू के हम विरोध नहि करब। एकटा उम्मीदवार के हिसाब से हम बायस्ड इवेलुएशन सेहो नहि करब, सब संतुलित छै। लेकिन ओहि दिन मुखियापट्टी में जे दोसर पार्टी से निर्वाचित मेयर जाकऽ हमर सबके संपर्क कार्यालय के तोड़फोड़ कऽ देलकै, पर्चा पम्पलेट फाड़ि देलकै, नहि हमर घर के आगा ई झंडा हम देखो नहि चाहै छी कहि कऽ देलकै। आ किछु लड़का सबके लगा कऽ ओ वीडियो सेहो सामाजिक सञ्जाल मे देखल गेलै कि झंडा सब निकालै छलै। पुलिस के काज छै ओ, यदि कतौ अव्यवहारिक रूप मे प्लेसमेंट भेल छै तऽ पुलिस के काज छै, ओ प्रहरी के काज छै। आ ओना कऽ दोसर पार्टी के गैर लोकतांत्रिक अभ्यास भेलै। लेकिन एकटा चीज, पोस्टर कतौ नहि छै, हमर सबके पोस्टर छपायले नहि छै, पोस्टर छपायले नहि छै। आ हम कहली कि हम तऽ पत्रकार सबके लेल सार्वजनिक नोटिसे जारी केली कि जनकपुर में हम कुरूप अभ्यास नहि करब कहि कऽ। आ झंडा बॉन्टिंग बैनर ई सब ई सब की होइ छै तऽ ओ अहाँके एकटा हुक से केकरो गलत अभ्यास कऽ रहल छै तऽ निकालू, डिस्पोज कऽ दिअ। तहूमे हम अपन टीम के, कैंपेन टीम के कहने छली कि फ्लेक्स में अहाँ सब बेसी खर्च कऽ रहल छी, ओहिके कनि नियंत्रण करू, कैलाकि पैसा तऽ लागि रहल छै ओतऽ, मंगनी में नहि आयल छै। आ ताहि ला हम ओहिमे सरोकार कंसर्न छी। मनीष जी, अहाँ ई रासोपा के उम्मीदवार छी कि जात के उम्मीदवार, एहन आरोप आबि रहल छै कि कोना अहाँ लै छियै? नहि नहि, गलत छै। हम जाति के उम्मीदवार रहितियै तऽ हमर साथ में शंभू प्रसाद शाह जे तेली समाज के छथिन, जितेंद्र महासेठ जे छुरी समाज के छथिन, हमर अभियंता सब बहुते गोटा जे छथिन, हमर सचिवालय में अहाँ जाउ, नहि केओ आदमी फेसबुक में लिख देलकै ओ आरोप के नहि मानि कऽ अहाँ पुष्टि करऽ के लेल सचिवालय में जाउ। सचिवालय में हमर 70%, 70% से बेसी गैर ब्राह्मण सब छै अभियंता। आ ओहि पर्सनल सेफ्टी के लेल, पर्सनल सिक्योरिटी के लेल हम सबके नाम नहि कहि सकै छी जे डिस्क्लोज भऽ कऽ नहि काज कऽ रहल छथिन, आंतरिक रूप में सहयोग कऽ रहल छथिन। लेकिन हम अखन तक देखब हम सबसँ कम भ्रमण ओतऽ केने छियै। अहाँ जे आरोप लगेलियै से आरोप सबसँ हमरा बड डर लगैया, बड डर लगैया। ई बौद्धिक दरिद्रता के उपज छै एहन आरोप सब। हम नहि लगेलियै, जे लगेलखिन उनके कहै छी, उनके कहै छी। कैलाकि देखो मधेसी महिला जे समानुपातिक सूची में मधेसी सूची में छै ताहिमे अहाँ देखब टॉप 5 में ब्राह्मण के संख्या 10% 20% से बेसी नहि छै। एम्हर पुरुष में सेहो देखब तऽ टॉप 5 में एकोटा ब्राह्मण नहि छै। जबकि हम चाहिए दोसर उम्मीदवार जकाँ तऽ हमरो भगिना भगिनी हेतै ने, नहि हमहूँ राखि सकै छलियै, लेकिन हम ओते तक कंसर्न छी। जनकपुर साहित्य महोत्सव जे एतऽ होइ छै तऽ हम ओतऽ तक एते कंसर्न रहै छी कि ब्राह्मण के स्पीकर में संख्या बेसी नहि होइ, ई आरोप एतै हमरा, कैलाकि कते गोटा के काजे एते छै कि ओ जातीयता के कैरी कऽ कऽ भरण पोषण पालन पोषण सब चीज ओही में होइ छै। तऽ हम तऽ ओतऽ यदि हम जाति के नेता रहितियै तब तऽ हम समानुपातिक में ओही अनुसार के व्यवहार केने रहितियै ने। लेकिन पुरुष में देखू तऽ टॉप 5 में सेहो वा महिला पुरुष कऽ कऽ अहाँके 18टा उम्मीदवार में एकटा ब्राह्मण छै, आ सेहो कॉम्पिटिशन में सेकेंड भेला के कारण से छै। ताहिमे लेकिन एहि चीज के अहाँ बुझि रहल छी, अनुभूति कऽ रहल छी कि आदमी ओहि नजर से देख रहल छै? ओ नहि देख रहल छै, नहि देखे कहि कऽ ओहिमे सरोकार ये हमरा। जेनाकि अहाँ टिकट वितरण में आर्थिक चलखेल कयल गेल छै अहाँके पार्टी में, ओहिके लऽ कऽ देशव्यापी अखन कहै तऽ पूरे अखन आलोचना अहाँके मतलब भऽ रहल छै। अहाँके ओहिमे अखन देखल जाय तऽ जे संस्थापक मध्य प्रदेश के सभापति छलै ममता शर्मा लगायत कतेक अखन अहाँके पार्टी पर त्याग कऽ देलकै, एहिमे की कहऽ चाहबै अहाँ? जेकरा जेकरा टिकट नहि भेटलै तऽ ओ आदमी सब ई आरोप लगेने छै आ लगाबऽ के आधार सेहे छै कि हमरा टिकट नहि भेटल। नहि, देखियौ एकटा चीज की छै, अहाँ जे कतौ अहाँ नहि पढ़बै, कॉलेज स्कूल जाय बेर में अहाँ क्लास नहि जेबै, होमवर्क क्लास वर्क सब नहि करबै आ एग्जाम में फेल कऽ देत तऽ अहाँ कहबै कि टीचर हमरा पैसा मंगने छल, हम नहि देली तऽ फेल कऽ देत, से तऽ नहि कहि सकै छी अहाँ। एहने भेल छै एकटा चीज। आ दोसर चीज एहिके पार्टी भीतर अनुशासन आयोग छै जे प्रमाणित कऽ सकै छी अहाँ तऽ जाउ अनुशासन आयोग में, आजीवन के लेल हम पार्टी से निष्कासित भऽ जेबै। अहाँ संगे प्रमाण छै तऽ अहाँ निर्वाचन आयोग में सेहो आवेदन दऽ सकै छियै। एकटा ओतऽ स्वतंत्र उम्मीदवार छथिन जे सप्तरी घर छै, ओतऽ टिकट ओतऽ निर्वाचन में ठाढ़ होबऽ के अवस्था नहि भेलै, ताहि लए धनुषा में आबि कऽ ठाढ़ भेल छथिन, उम्मीदवारी देने छथिन, ओ सेहो किछु आरोप लगेने छलखिन। तऽ हम एकटा निमेश बंजारे जी संगे के टेलिभिजन शो में हम कहने रहियै कि तऽ उहाँले प्रमाणित गर्नुपर्छ, नत्र म निर्वाचन आयोगमा मुद्दा लाउँछु यो कुरा। तऽ ओ नेक्स्ट डे ओ वीडियो बनेलखिन कि हमर आशय नहि छलै ओ कहि। आ टेक पाना के फैक्ट सेट सेहो प्रमाणित केने छै कि ई गलत छै, छै। आब टेक पाना के फैक्ट से ओकरा कहि देलकै ई गलत छै, नहि ओ नहि पढ़लकै आदमी सब, पहिलका मात्र पढ़लकै जे गलत अभियोग छलै। आ गलत अभियोग के खंडन कऽ कऽ ओ उम्मीदवार सेहो कहलखिन जे दिवाकर शाह जी कि नहि हम ओना कहने ही नहि छियै, नहि हमरा ओ गलत हमर बात के गलत रुपया गलत तरीका से परसीव कयल गेलै से बात ओ कहलखिन। ओहिके फेर आदमी सब नहि देखलकै, तेना होइ छै। तऽ एहिमे की होइ छै, एल्गोरिदम जेना होइ छै ने बिग डेटा मे चाहे एआई मे, एल्गोरिदम जे होइ छै से आदमी अपना सब जे देखऽ चाहै छियै उहे चीज अपना सबके देखबैत रहै छै। कैलाकि अपन सबके बिहेवियर के तऽ ओ स्टडी करैत रहै छै, तऽ उहे देखा देलक आ उहे कैरी केलक। लेकिन बाद मे जाकऽ ओ जे सच्चा के ओकर करेक्शन सब आयल रहै छै से तऽ अपना सबके इंटरेस्ट नहि अइ, देखऽ के नहि छै ताहि। लेकिन एहिमे हम ममता जी के आरोप तऽ इहो छलै ने कि जे पार्टी भीतर अपने के अनुशासन नहि छै, जे देखाइ छै ओ पार्टी बजै छै ओ चीज नहि छै। आ एहिके लऽ कऽ अहाँ सबके क्रेज ऊपर तऽ प्रहार भेलै ने, अहाँ सबके ऑलरेडी तऽ ओहिना क्रेज छै। नहि, एकटा चीज एना छै, ई अहाँके धारणा अइ तऽ प्रश्न अहाँ रिपीट कऽ सकै छी, अहाँके धारणा नहि अइ दोसर के प्रश्न छै तऽ एक बेर हमर प्रश्न के जवाब हम कहि देलियै। दोसर चीज की छै तऽ अहाँके हम किछु आरोप लगा देबै, अहाँके व्यक्तिगत चरित्र के प्रहार कऽ देबै तऽ हमर छूट छै ओ चीज के नहि छै ने, हमरा तऽ ओ पुष्टि करऽ पड़तै, ओ तऽ पुष्टि करऽ पड़तै। तऽ हम तऽ अहींके ई टेलीविजन अन्तर्वार्ता के माध्यम से चुनौती दै छी सबके, हम चुनौती दै छियै। ओहि दिन हम धनुषा जिला के तीनू तीनू हमरा बाहेक तीनू निर्वाचन क्षेत्र के उम्मीदवार संग बैठक में छलियै, हम कहलियै, ओ तऽ जिला सभापति सेहो छलखिन, दोसरो दोसरो आदमी सब छलखिन, हम कहलियै हमर एकटा संतान ये, एकटा संतान के कसम खा कऽ कहै छी कि अहाँ सब पैसा मंगने छी तऽ बहुत तीनू के मुँह लाल भऽ गेल। कैला कहै छी कतौ अहाँ अपन संतान के कसम खा कऽ कहू कि अहाँ कहि सकै छी, दाबी कऽ सकै छी, तऽ केओ नहि बजलै, जिला सभापति सेहो नहि बजलै। आब कतौ अहाँ जाकऽ चाय पी कऽ केकरो कहि दै छी, लेकिन जखन अहाँके चुनौती दै छै केओ आदमी कि प्रमाणित करू तऽ अहाँ चुप लागि जाइ छी। तऽ से आदत छै बहुते गोटा के। आ हम सब गोटा के जे आरोपी लगबै छथिन सब गोटा के चुनौती दै छी कि अहाँ आर्थिक चल खेल भेल छै, टिकट तऽ हम केकरो देने छी। आ जे जे ममता शर्मा जे भेलै, ममता शर्मा के हम एहिठाम से चुनौती दै छी कि ओ आब नेपाली कांग्रेस ज्वाइन कऽ लेलखिन, हुनकर राजनीतिक भविष्य के लेल शुभकामना छै। जे एतऽ कमी कमजोरी छलैये तऽ जाउ ओतऽ ओ पार्टी में जाकऽ अहाँ स्टार बनि जाउ। एहिठाम मध्य प्रदेश के किछु पदाधिकारी छथिन जे काठमांडू में दोकान खोलि कऽ बैसल छथिन आ जे मध्य प्रदेश संग सम्बन्धित किछु प्रश्न उठै छै तऽ आरोप हमरा पर लगा दै छथिन। एहन चीज सबके यदि सुधार नहि करथिन तऽ हुनका सबके एकटा चीज याद करऽ पड़तै कि जेना एकटा माघ से जाड़ नहि जाइ छै तेना एकटा निर्वाचन से राजनीति सेहो नहि जेतै। अखन तऽ आरोप लगा कऽ बचि गेल, अपन व्यक्तित्व छवि के जीवित राखऽ के लेल, अपन राजनीतिक अस्तित्व के जीवित राखऽ के लेल एकटा निर्वाचन में अहाँ दोसर के आरोप लगा देलहुँ आ बचि गेलहुँ। लेकिन आगामी दिन में की करबै? चुनाव तऽ एके बेर में खत्म नहीं हेतै, नहीं, राजनीति तऽ एके चुनाव में खत्म नहीं हेतै। तऽ हुनका सबके सुझाव छै कि एहन गलत आरोप सब, प्रत्यारोप सब, दोसर के छवि बिगाड़ि कऽ अपने राजनीतिक अस्तित्व के जीवित राखऽ के प्रयास नहीं करू, कैलाकि ई तिगड़म तऽ बेसी दिन काम नहीं करत। अंत्यतोगत्व अहाँके चाही कथी? तऽ अहाँके चाही अपन व्यक्तित्व चाही, अपन व्यक्तिगत क्षमता चाही। कते दिन दोसर के आरोप लगा के हीरो बनबै? नेपाल के राजनीति तऽ ओहने भेल छै ने। मधेशवादी दल, मधेशवादी दल सब दिन की केलकै? अपन क्षमता अभिवृद्धि नहि केलकै, पहरिया सबके गारि पढ़लकै आ कहलकै कि हमर घर के आगा के कचरा सेहो उहे पहाड़ी सब बजट नहि दै छै, से कारण छै कहि कऽ ओ राजनीति केलकै। पहाड़ के राजनीति इंडिया के गारि पढ़ि कऽ भेलै सब दिन, ओकरा सबके नहि नीक चीज कहि कऽ। ओना बहुत दिन राजनीति नहि टिकै छै ने। अहाँके अन्ततोगत्वा काज करऽ पड़त अपन नीति में, अपन विचार में, अपन रणनीति में, अपन व्यक्तित्व में, अपन क्षमता में। किया ओ पार्टी पटिया कऽ किया गेलखिन, किया छोड़लखिन पार्टी? चुनाव के मुख में आबि कऽ किछु ने किछु तऽ हुनका आश्वासन देने हेबै ने अहाँ सब? नहि देने छी। नहि देने छी। नहि देने छी। ओ अखन आबि कऽ देखियौ, जखन अहाँ घर से बाहर निकलि गेलियै, सम्बन्ध विच्छेद भऽ गेलै, तऽ अहाँ तऽ हरेक चीज कहऽके स्वतंत्रता भेट गेल ने, कैलाकि ई सम्बन्ध राखिए नहि अहाँके, अहाँ सब चीज कहि सकै छियै। ओ स्वतंत्र जगह में ओ पहुंच गेल छथिन। हुनका अगर मन में से रहते तऽ जाहि दिन अहाँ सबके द्वितीय अगासी में कार्यक्रम छलै, संघनाद छलै, ओहि समय में जखन जे ओ राष्ट्रपा के बारे में पैघ पैघ बात बजल, तऽ ओहि समय में ओ किया नहि गेल? हुनका मन में अगर रहते तऽ ओहि समय में तो बैसतथिन फेर, लेकिन पार्टी में तऽ अहाँ सबके पक्ष में बाजल छै, तऽ फेर दोसर चीज की छै, तऽ उहे व्यक्ति समानुपातिक में सेहो देने छथिन, समानुपातिक में हुनकर नाम सेहो छलै, समानुपातिक सूची से अपने निवेदन दऽ के नाम फिरता लेने छथिन, से बात कहलखिन ओ? नहि। ई बात तऽ अहाँके पुष्टि कऽ सकै छी कि सेकेंड लास्ट लिस्ट में हुनकर नाम महिला, मधेसी महिला में टॉप 5 में छलै, तऽ ओतऽ से फिरता लऽ लेलखिन। ओतऽ तऽ पैसा नहि मांगने छलै ने, ओतऽ तऽ आवेदन सिर्फ 50,000 के देबऽ के छलै, जे सबके लेल छलै, तऽ ओतऽ से फिरता के लेलखिन? ई बात तऽ अहूँके सम्भवतः नहि मालूम छलै। एकटा ममता शर्मा झूठ बाजि सके, अन्य जे अहाँके पार्टी से निकली तऽ ओहि प्रकार के आरोप लगा रहल छै। लगाबऽ दिअ, हुनका सब लग दोसर चीज नहि छै कि हम ई केने छलियै, हम एते केने छलियै, सब केने छलियै, के केने छै, तही के लेल हुनका सब लग जे छै सेहे करथिन ने। जी मनीष जी, जे प्रकार अखन धनुषा क्षेत्र नंबर 3 में अखन जाइ छी, अपने मतदान करबाक लेल जनता के कहि रहल छियै, मतदाता सब लग में जाकऽ अपन एजेंडा रखै छियै, हुनका सबके अपेक्षा की बुझलियै, समस्या की बुझलियै, कते उत्साहित लागि रहल यऽ अहाँके जनता? जेना एक बेर देखियौ, एहिके ब्रेक डाउन करऽ पड़तै नहि। अपेक्षा सब एकटा कृषक के अपेक्षा, एकटा वैदेशिक रोजगारी में रहल व्यक्ति के अपेक्षा, वा एकटा विद्यार्थी के अपेक्षा, वा एकटा टीनेजर वा जेनजी के माँ के अपेक्षा फरक होइ छै सबके, आ व्यापारी के अपेक्षा फरक होइ छै, से अपेक्षा फरक छै। एहिमे जे विद्यार्थी सब सामुदायिक एकदम नीक, हमर सबके नेता मध्य प्रदेश के प्रशिक्षण विभाग के प्रमुख छथिन रघुवीर राय, ओ एकदम नीक लय मिला कऽ कहै छथिन कि सामुदायिक विद्यालय में पढ़ाई नहीं, अस्पताल में दवाई नहीं, खेत में सिंचाई नहीं, युवा के कमाई नहीं, भ्रष्टाचारी सबके कार्रवाई नहीं, लेकिन इस चीज के कतौ कहल जाओ तो सुनवाई नहीं। इहे चीज सब छै सबके, विद्यार्थी सबके वा अभिभावक सबके पढ़ाई के चिंता छै। स्कूल सब, कॉलेज सब, यूनिवर्सिटी सब तऽ बहुत खोलि देलकै, लेकिन क्वालिटी कहाँ छै? क्वालिटी के लेल तऽ पड़ोसी देश जाय पड़ै छै, जे अफोर्ड कऽ सकैए ऑस्ट्रेलिया अमेरिका जाइ छै। तऽ अब तऽ बहुते नेता सब अथी कहै छथिन, यूनिवर्सिटी खोलि देलहुँ खोलि देलहुँ, लेकिन ओकर क्वालिटी अहीँके बेटा कैला नहि पढ़े ओतऽ? नहि, अहाँ एहन कैला नहि बनेली कि अहाँके बेटा ओतऽ जाकऽ पढ़े? अपन बेटाके तऽ विदेश पठबै छियै नहि, आ ओतऽ बोर्ड टाँगि देने छियै आ नियुक्ति सब बाँटि देने छियै। तऽ उहे चीज एकटा गुनासो छै शिक्षा क्षेत्रमे। अस्पतालके संविधान चाहे स्वास्थ्य सेवा के ऐन कहै छै 135 टा दवाई रहक चाही अस्पतालमे फ्रीमे, लेकिन 35 टा नहि भेटै छै, ओ सुधार करऽके छै। सिंचाई सबके जखन जखन अहाँके रौदी पड़ै छै तब अहाँ पानिके चिन्ता करऽ लगै छियै, लेकिन सामान्य समयमे अहाँ ओहिके चर्चा सेहो नहि करै छी, से चीज सुधारऽके छै। युवा सबके रोजगारी के स्वरोजगार, स्थानीय रोजगार आ वैदेशिक रोजगार तीनटा कैटेगरी होइ छै। ओहिके फैसिलिटेशन करऽ के छै। अहाँ रोजगारी के मतलब केकरो हाथ पकड़ि कऽ ईंटा बनेनाइ सिखा देबै से नहि छै। अहाँ ईंटा बनाबऽ के लेल ओकरा रिसोर्स आ प्रोसेस आ पॉलिसी देबै से छै। से ओतऽ नहि छै, बाजार नहि छै। नहि, आब स्किल के लेल सेहो एंटरप्रेन्योरशिप मे तीनटा चीज चाही, अहाँके स्किल चाही, रिसोर्स चाही, बाजार चाही, से नहि छै। तऽ ई चीज सबके गुनासो छै। आ एकटा चीज हमरा सबसँ दर्दनाक लगैया सुनऽ मे, जखन एकटा टीनेजर के माँ कहै छै कि ई खुला सीमाना के कारण, लागू औषध के उसार पसार के कारण हमर बेटा दुर्व्यसनी में जा रहल है। हम जे संतान में कते लगानी होइ छै माय बाप के तऽ अपना सब जानै छी, लेकिन ओ जोखिम में जा रहल है, तहिला एहिमे कनि कड़ाई करऽ पड़तै, काज करऽ पड़तै कहि कऽ कहै छथिन ई सब चीज। आ दोसर हमरा अपन तरफ से एजेंडा, हम काल्हिो साथी सबसँ बतियाइ छली, कहै छली कि काठमांडू वैली के संरक्षण भेल छै गुठी संस्कार से, नहीं, काठमांडू वैली के संरक्षण भेल छै गुठी संस्कार से, जनकपुर के संरक्षण करऽ पड़तै कुटी संस्कार से। ई तऽ कुटी के संपत्ति जे छै ओ संरक्षित नहि छै, पोखरि सब संरक्षित आ सफा नहि छै, आ ओ वाटर रिचार्ज नहि भऽ रहल छै। ताहिके बाद अहाँके जते अखन गुटी मे जगह जमीन सबमे निजी घर सब बनल छै, बैसल छथिन, ओहिके सेहो वैधानिकता आ व्यवस्था नहि छै, रैंडम छै, तऽ ओहिके सब चीज के मिलाबऽ पड़तै। इहे चीज सब छै। मनीषी, अहाँके जे वोट देतै एहिठामके जनता से किया देतै? अहाँके की छै जनतामे लगानी? आओर अन्य दल सेहो अखन सब हवा हवी भेल छै, तऽ अहाँके किया देतै वोट एहिठामके जनता? किया सबके लेल अखन जे कहली ने, एहिना तऽ सबगोटा आश्वासन देलकै ने जनता के, तऽ बारम्बार सब आश्वासन देलकै, आ नेपाली कांग्रेस होइ, नेकपा एमाले होइ, जनता समाजवादी पार्टी नेपाल होइ, जाहि समय जे एतेक बड़का अहाँके आन्दोलन भेल छलै, मधेश विद्रोह भेल छलै, एहि प्रकारके एजेंडा सब लऽ लऽ के गेल छलै, लेकिन विश्वास कोना करतै अहाँ पर? बात तऽ सेहो छै ने। कोनो आदमी विश्वास करऽ के लेल तऽ ठोस एकटा होबऽ पड़लै ने आधार। प्रश्न बुझि गेली, जवाब दै छी। आब कोनो आदमी पटक पटक हरेक 5 वर्ष में विवाह केलकै, कोनो आदमी पहिल बेर विवाह कऽ रहल छै, तऽ अहाँ प्रश्न समान पुछबै दुनू के? नहि, पहिला हम तऽ पहिल बेर चुनाव लड़ि रहल छी, हम पहिल बेर घर दैलो कऽ रहल छी, हम पहिल बेर प्रतिबद्धता जना रहल छी। एहिसँ पहिल बेर हम 3 वर्ष के लेल सदन में छलियै, मधेश के आवाज उठेने छी। एतऽ के सड़क नहि बनलै, एतऽ के पोखरि सफा नहि भेलै, एतऽ के किसान के मल आ सिंचाई नहि भेटलै, से तऽ एहिसँ पहिल बेर 40 वर्ष से जे राजनीति कऽ रहल छथिन, जे हमर लगभग हमर उमेर बराबर के जे राजनीति केने छथिन हुनका, आ ओहिसँ आधा लगभग 25 वर्ष राजनीति कऽ रहल छथिन, हुनका सबके निराशा के उपज तऽ छै हमर सबके आशा, हमरा सब प्रति आशा। पहिला हुनका सब प्रति जे आरोप लगतै आ हुनका सब प्रति जे फेलर के ब्लेम लगतै, ओ ब्लेम हम कैरी नहि करबै। जी, एकटा अपने के जे 2081 मंसिर में जलेश्वर में एकटा बैठक छलै अपने के केंद्रीय समिति के बैसल, ओहिमे अपने के जे सभापति छथिन रवि लामिछाने जी, ओ कहने रहथिन संहिता खारिज करऽ पड़तै, तेहन प्रकार के एकटा अपने के वीडियो सेहो छै सार्वजनिक भेल। आ एहिठाम अहाँके जे अखन जे प्रधानमंत्री के जे उम्मीदवार अपने सबके छथि बालेन जी, हुनका जे छै से प्रदेश खारिज नहि करबाक बात छलै, लेकिन ओ छथिन प्रदेशो मतलब खारिज करके बात रहे के नहि। ई की छै? दुनू गोटा के तालमेल नहि मिल रहल छै बात के, किया? नहि नहि, एना ई प्रश्न जबरदस्ती अहाँ बना रहल। नहि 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 नहि, हम प्रश्न नहि बना रहल छी। केना देखियौ, जहिया 2080 पौष 17 18 19 जे रहे जलेश्वर में विस्तारित बैठक पहिल वाला, ओ बैठक में बालेन शाह छलखिन? नहि छलै बालेन। तऽ ओ तालमेल नहि मिल रहल छै से बात तऽ अहाँ कहिए नहि सकै छी, कैलाकि ओ बैठक मे ओ नहि छलखिन। तहिया ओ कथी कहने छथिन? संघीयता के सुधार करऽ पड़तै रवि लामिछाने जी, प्रदेश आ प्रदेश सभा, प्रदेश सभा खारिज करऽ पड़तै, प्रदेश परिषद बनाबऽ पड़तै। बुझलियै? सभा के कॉन्सेप्ट की होइ छै? तऽ सभा मे प्रदेश के सांसद सब मात्रे रहै छै, प्रदेश परिषद मे अहाँ आगंतुक आमंत्रित सेहो राखि सकै छियै आ ओहिके समन्वयकारी भूमिका मे अहाँ स्थानीय तह के रिप्रेजेंटेटिव सेहो राखि कऽ निर्वाचित आ स्थानीय तह के रिप्रेजेंटेटिव राखि कऽ अहाँ मिक्स अहाँके असेंबली बना सकै छी। जाहिमे अखन की छै, अहाँके प्रदेश सभा आ स्थानीय तह के समन्वय नहि छै। नहि, प्रदेश सभा आ स्थानीय तह के समन्वय नहि भेला के कारण से एकेटा सड़क 3 बेर ढलाई गेल छै। लागि तीनू सरकार बजट पठा दै छै ओहिमे। लेकिन जखन स्थानीय तह के रिप्रेजेंटेटिव आ प्रदेश सभा के असेंबली बना कऽ जेतै, प्रदेश सभा बना कऽ जेतै एहिके, तऽ ओहिमे स्थानीय तह आ एहिके कोऑर्डिनेशन बनतै। आ प्रश्न में अहाँ पुछलहुँ प्रदेश खारिज करऽ पड़तै, प्रदेश नहि, प्रदेश सभा खारिज कऽ कऽ ओकरा प्रदेश परिषद बनाबऽ पड़तै, जाहिमे स्थानीय तहके रिप्रेजेंटेटिव सेहो हेतै, ओकर सबके कोऑर्डिनेशन नीक हेतै आ एहिमे समन्वयकारी भूमिका दुनू पक्षके रहतै। नहि, ताहि लए आ एहिके ओ दोसर भाषामे प्राविधिक रूपमे कहलखिन कि एकरा बलगर बनाबऽ पड़तै। एतऽ आबि कऽ अखन अपन सबके प्रस्तावित प्रधानमंत्री आबि कऽ कहलखिन कि एहिके बलगर बनाबऽ पड़तै। प्राविधिक आ सैद्धांतिक बात मात्रे छै, लेकिन आशय तऽ दुनू के उहे छै कि प्रदेश बलगर बनाबऽ पड़तै, से छै। जेना एकटा अपने के वीडियो अखन विभिन्न ठाम में सार्वजनिक भऽ रहल छै अपने वाला, जे अनखो जे कारागार जेल छलै, जखन जेनजी आंदोलन भेल छलै तखन ओहिठाम ई आबि रहल छै अभिव्यक्ति जे अपने ओहिठाम जेल तोड़बा कऽ मतलब निकालबऽ के प्रयास अपने केने छी। की छै ओहिठाम, की की रहै धार के लगल की आरोप? ई आरोप सँ अपने के सार्वजनिक वीडियो वीडियो अपने के मतलब व्यक्ति व्यक्ति नहीं, व्यक्ति व्यक्ति नहीं, नेपाली मतलब अखन नहीं नहीं कोनो पार्टी का जे सार्वजनिक अखन हम कहै छी, हमरा नामो याद ये के पोस्ट केने छै। नहीं वीडियो, हां, आ हम नहीं कहऽ चाहै छी, बेकार में फेमस भऽ जेतै आदमी। की छै तऽ एहिमे कार्की आयोग, अहाँ पत्रकार भऽ कऽ हम अहाँके सुझाव की देबऽ चाहै छी आ निवेदन कि फेसबुक स्टेटस से नीक आयोग नियोग के रिपोर्ट पढ़ू, जाहिमे कार्की आयोग ऋषि धमला के शो में सेहो आबि कऽ कहने छै कि मनीष झालाई त्यहाँ नियन्त्रण गर्नलाई पठाएको रवि लामिछानेले कि आगजनी नगर्नु, त्यसैले गर्दा मनीष झा गएको कहिके त ऊ कार्की आयोग के प्रमुख आयुक्त अभिव्यक्ति दऽ देने छथिन। आब अहाँ नेपाली कांग्रेस के कोनो निकट व्यक्ति पत्रकार क्यों होय, अभियंता होय, ऊ पोस्ट केलकै तै के मान्यता देब कि आयोग के प्रमुख आबि कऽ ऑडियो विजुअल सेहो, विजुअल मात्रै नहि, ऑडियो मात्रै नहि, ऑडियो विजुअल में आबि कऽ जे अभिव्यक्ति देलकै कि मनीष झा त्यहाँ आग लागि नहोस् भनेर नियन्त्रण गर्न गएको कहिके दऽ देने छै अभिव्यक्ति। अहाँ नहि देखने छी तऽ हम पठा देब अहाँके। आब केकरा मानबै अहाँ, मान्यता केकरा देबै? जे उल्टा वीडियो बना कऽ केओ पोस्ट कऽ देलकै ओकरा मान्यता देबै कि कार्की आयोग के प्रमुख आयुक्त कार्की ऋषि धमला के शो में आबि कऽ ई बात बाजि देने छै कि मनीष झा आगू नियंत्रण गर्न पठाइएको थियो त्यहाँ कहिके, केकरा मानबै कहू? अपने अखन कहले जे पत्रकार सब अखन स्टेटस के भर पर, अखन वास्तव में सामाजिक संजाले के जे एकटा भर छै, ओ सामाजिक संजाल से बहुत चीज अखन आदमी के नीक करै छै तऽ बहुत खराब करै छै। अहाँ सबके लेल तऽ बड़ा फायदाजनक चीज छै कि अखन सामाजिक संजाल में हरेक ठाम में अखन राष्ट्रपा के जे अखन देखा रहल छै, तऽ वास्तव में तऽ कतौ ने कतौ आदमी के मन में छै कि सामाजिक संजाल से वास्तव में राष्ट्रपा जीत रहल छै, राष्ट्रपा आगा छै, सामाजिक संजाल के हिसाब से देख रहल छै। एकटा चीज छै, देखियौ अपना सबके हम अध्ययन हम संवैधानिक एहिके वैधानिकता में बेसी ध्यान दै छियै। 2017 में नॉर्थ कैरोलिना यूनिवर्सिटी यूएस के एकटा प्रोफेसर डॉक्टर क्रिस्टोफर लिटलफेल्ड एकटा हार्वर्ड बिजनेस रिव्यू में आर्टिकल लिखने छलखिन कि सामाजिक संजाल के अत्यधिक प्रयोग के कारण से आदमी सब में कृतज्ञता के कमी होबऽ लगतै आ ओहि के पहिल प्रभाव देखल जेतै साउथ एशिया में। आइ से 8 वर्ष आगा रिसर्च के आबि 9 वर्ष आगा, तऽ ओहिसँ की छै तऽ ओहिके पाछा लेकिन अपना सबके वेरीफाई करऽ पड़तै। सामाजिक संजाल सूचना के केंद्र सेहो छै, लेकिन सबके मानि लेबै तऽ गलत तऽ सेहो छै बहुते। नहि, अही हमरा विभिन्न किसिम के आरोप सब लगैत रहै छै, विभिन्न किसिम के चर्चा होइ छै आ हम सामाजिक सञ्जाल के मानै छियै, लेकिन हम सामाजिक सञ्जाल के एकटा सोर्स ऑफ इंडिकेटर्स मात्रे लै छियै। सी के लाल कहै छथिन ने, एकरा असामाजिक सञ्जाल कहक चाही, कैला कि अहाँ बड़ दूर के पिज्जा स्टोर से पिज्जा मंगा रहल छियै, लेकिन घर कात के धनिया बेचऽ वाला किसान से परिचय नहि कऽ रहल छियै। नहि, अहाँ सामाजिक सञ्जाल मे एते अभ्यस्त भऽ गेलहुँ कि सामाजिकता भूलि रहल छी। तहिला ई चीज सबके ओना ध्यान देबऽ पड़तै। एकटा सूचना के इंडिकेटर्स मात्रे छै नहि, लेकिन ई हमर बौद्धिकता के निर्माता के रूप में हम जे छूट दऽ देबै सामाजिक सञ्जाल के, तऽ ओहिके मूल्य तऽ हमरे तुरंत चुकाबऽ पड़तै। तहिला ओहिमे सजग भऽ कऽ, नियंत्रित भऽ कऽ देखियौ, मीडिया की होइ छै, social media, social media it's a kind of alcohol कहै छै कि अहाँके पसन्द ये, आवश्यक ये तऽ खाउ, लेकिन केओ बेच रहल छै तऽ नहि खाउ। तऽ एहिके मतलब पोस्ट केओ कऽ रहल छै तऽ ओहिके सब नहि मानू, लेकिन हमरा जे जे चीज ठीक छै, नहि वेरीफाइड छै, अब जेना ब्लू टिक कहै छै ने, ब्लू टिक मतलब ई वेरीफाइड छै, ई गलत सूचना लिखतै तऽ एकर ब्लू टिक लूज भऽ जेतै, तेहन तेहन चीज फिल्टर्ड इन्फॉर्मेशन लेबऽ पड़ै छै। जेना मनीषी, एकटा जे जेनजी आंदोलन के बाद ई चुनाव में जे छै से कतौ ने कतौ जाकऽ अखन देखल जाय जे 2084 के चुनाव छै ओ 2082 में भऽ रहल छै, आ ई चुनाव के कतौ ने कतौ जे छै से अहाँके कहल जाइ छै कि राष्ट्रपा के मतलब जे हाथ छै अथवा ब्लेम लागि रहल छै कि एतेक बड़का विध्वंस भेलै देश में, ओ विध्वंस कतौ ने कतौ राष्ट्रपा करेने छै से कहि कऽ आबि रहल छै ई बात सामाजिक सञ्जाल में अथवा कोइ चर्चा के तऽ विषय छै, तऽ एहिके एहिके कोन रूप से अहाँ देख रहल नहि एना छै। देखियौ ने, एहिमे तऽ अपना सबके किछु दिन रुकब, हप्ता 10 दिन रुकब तऽ एहिके जे छानबीन आयोग बनल छै ओकर प्रतिवेदन आबि जेतै ने। नहि, आब एहिमे तऽ अहाँ फेर जे आरोप लगा रहल छै ओ आदमी सब ई नहि ने कहि सकै छथिन कि नहि ओ आयोगे के ई सब कीन लेने छलैया, से तऽ नहि कहि सकै छथिन। ताहिके लेल एकटा छानबीन आयोग बनल छै, संवैधानिक आयोग बनल छै, ओहिमे पदाधिकारी से लऽ कऽ पूर्व एआईजी, डीआईजी, पूर्व न्यायाधीश सब नियुक्त भेल छथिन। तऽ हुनका सबके बौद्धिकता के कदर करैत हम सबके अनुरोध करै छी तऽ किछु दिन रुकि जाउ ने, ओ सब अनुसंधान कऽ कऽ प्रतिवेदन निकालबे करथिन ने। नहि, आब अपन टीका टिप्पणी जे आदमी सबके भऽ रहल छै, अपन आरोप प्रत्यारोप भऽ रहल छै, ओहिसँ बेसी एकटा वैधानिक संवैधानिक आयोग के प्रतिवेदन के मान्यता देबऽ के लेल हम सबके अगर प्रतिवेदन में अगर एलै, अगर एलै तऽ आत्मलोचन करतै रासोपा? नहि नहि, आत्मलोचन नहि, सजाय भोगतै। नहीं, ई तऽ ई कम्युनिस्ट के कि अहाँ पाप सब चीज कऽ लिअ, आत्मलोचन कऽ लिअ तऽ भऽ गेलै, अहाँ सब पखाड़ि देलियै, से नहि। यदि रासोपा कतहु गलत छै, रासोपा के कोनो पदाधिकारी कोनो सदस्य गलत छै, दोषी छै, तऽ सजाय भोगऽ पड़तै। एहिमे हमसब एहन नहि ने छै। देखियौ, राजनीतिज्ञ सबके बजायल गेलै कि अहाँ आउ प्रतिवेदन दिअ। सबसँ पहिले के गेलै? हमर पार्टी सभापति गेलै। बहुते गोटा तऽ हम नहि जायब, हम घरे से लिखित पठायब, हम आनाकानी करब, हमर पार्टी सभापति कहतै तब जेबै कहि कऽ बहुते ढिलाई केलखिन, लेकिन सबसँ पहिले जाकऽ सबसँ बेसी लम्बा जवाब देने छथिन रवि लामिछाने, जे 7.5 घंटा जवाब देने छथिन। तऽ ओ कैला गेलखिन? ओ आयोग के मान्यता देने छथिन तहिला तऽ गेलखिन, नहि तऽ ओहो तऽ दोसर दोसर नेता जकाँ आनाकानी कऽ सकै छलखिन। ताहि लए आत्मलोचना मात्रे नहि कि ओ यदि निज व्यक्तिको गल्ती देखिएको छ ल यसरी कानुनी कारवाही गरियोस् कहि कऽ कोनो प्रस्तावना हेतै तऽ ओ कानुनी कारवाही भोगऽ पड़तै। आ ओहिमे देखल जाय तऽ रवि लामिछानेके एहिसँ पहिले जे आरोप लगलै सेहो फेस केलखिन। ताहि लए एहिमे आत्मलोचना इनफ नहि हेतै। ई विध्वंसमे यदि गलत कियो रासोपा लगायत कियो दोषी करार होइ छै तऽ भोगऽ पड़तै। मनीषी, एकटा एहि बीचमे जखन जे बालेन्द्र जी दोबारा एलखिन जनकपुर धाम के धनुषा क्षेत्र नंबर, धनुषा क्षेत्र नंबर 3 में ओ नहि जा सकलखिन, कियाक तऽ जे हुनका मिल्स एरिया सँ शायद लगभग लगभग आदमी सब हुनका देखबाक लेल फेरसँ रस्ता में ठाढ़े रहि गेलखिन, जे अहाँके जठी जावला बात छलै ओ नहि गेलखिन। तऽ ओहिमे कतौ ने कतौ ई बात आबि रहल छै कि अहाँके और बालेन्द्र जी के बीच में किछु ने किछु मनमुटाव चलि रहल छै, की छै यथार्थ? मनमुटाव कथी के? दुनू गोटा में किछु मनमुटाव चलि रहल छै, किछु एहन बात भेल छै, होइ छै आंतरिक। कथी भेल छै से तऽ कहू। से तऽ अहाँके नहि, लेकिन एहन प्रकार के बात आबि रहल छै तऽ अहाँ कहबै कि वास्तव में मनमुटाव छै कि ओहिना इहो बात आबि रहल छै, ई बनाओल बात छै, की छै? ई बनाओल बात छै, नहि बनाओल बात छै। ई चीज अहूँ सुनने हेबै, अहूँ के कान तक गेल। नहि नहि, एतऽ धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 रामानंद चौक तऽ तीने में पड़ै छै, 0 माइल तऽ तीने में पड़ै छै ने, ई चीज एरिया सब तऽ ओ गुजरि कऽ गेलखिन, ताहि ला 3 में प्रवेश कऽ कऽ गेलखिन। आ हम आबि कऽ सामाजिक सञ्जाल में सेहो बाजल छलियै कि एतऽ नगरायण में किछु आदमी सब मदिरा सेवन कऽ कऽ जतऽ नेपाली कांग्रेस के उम्मीदवार के सचिवालय सदस्य के गाड़ी सेहो देखल गेलै, हुनका पूछल सेहो गेलै विभिन्न माध्यम से कि अहाँ कैला ओतऽ पहुँचल छलियै, ओ कहलखिन हमर एरिया में सभा कऽ लेत, हम तही के भंगारा गेल छलियै, सेहो बजलखिन। तऽ ई चीज सबसँ हुनका सिक्योरिटी नोटिस गेलै। आ डर की छलै, डर ओतऽ द्वंद्व भऽ जेतै तऽ हुनकर जे बाकी क्षेत्र सब जायके छलै, बाँकी प्रदेश बहुते जगह पहुँचऽके छलै, से कहू सुरक्षा निकाय होइन तपाईँ जाने ठाउँमा अब द्वन्द्व हुन थाल्यो त्यसले गर्दा नजानुहोस् कहि कऽ कहि देतै, ऊ बात सजगता छलै। आ अतऽ माघ 5 में तऽ हमरे निमंत्रणा में हमरे समन्वय आ आयोजक समिति के संयोजक हमही छली ने, यदि मनमुटाव रहिते तऽ तहिया कैला आबि। आ जितेंद्र महासेठ आ संतोष शाह के पार्टी प्रवेश कार्यक्रम जे भेलै 17 में, ओ तऽ हमही लऽ गेल छलियै, हम सहित बैस कऽ फोटो खिंचल छलियै, ओतऽ कैला मनमुटाव के प्रभाव नहि पड़लै? नहि, ई चीज सब छै। आ किछु दिन में देखब कि तऽ ओ एथिन नहि, आ अखन स्वास्थ्य के कारण 3 दिन अस्पताल बैसऽ पड़लै, ताहि लए शेड्यूल बिगड़ल छै, तऽ ओ किछु प्रभाव दोसर हेतै। आ अखनो तक तैयारी भऽ रहल छै कि तऽ ओ अतऽ एथिन, नहियो एथिन तऽ ओ वीडियो मैसेज देथिन, से छै। तऽ ताहि ला ई प्रोपोगंडा सब नहि, हम कहली ने एकटा निवर्तमान सांसद आ संभावित सांसद के प्रश्न केहन होबक चाही, ओ भऽ दैते तऽ हम आओर ओकरा लाभदायक मोर उत्पादनशील इंटरव्यू के रूप में ई चीज सब अपना सबके। आ ई केओ लिख दी, हमरा इहो याद ये, फेर चांदनी जी के लिख देलकै सेहो याद ये, नहीं ओ आदमी के नाम आ ओकर चेहरा सेहो हमरा आबि रहल है दिमाग में, ओ राजनीतिक रूप में कतऽ छथिन सेहो मालूम है अहाँके। तऽ एहि चीज सबमे लेकिन प्रश्न निरर्थक नहि होइ छै, प्रश्न सब जायज होइ छै। जखन प्रश्न मरै छै तखन लोकतंत्र मरऽ लगै छै, नहि प्रश्न आबक चाही, लेकिन प्रश्न के स्तर सेहो होइ छै, ताहिमे अपना सबके ध्यान देबऽ पड़तै। लेकिन अहाँके प्रश्न के जवाब हम देलहुँ कि ओहन किछु नहि छै, ओहन आ नहि तऽ हुनकर आ हमर किछु ओहन रहितै तऽ ओ पार्टी के वरिष्ठ नेता छथिन जे हायरार्की में सेकेंड छथिन आ ओहे पार्टी के प्रवक्ता छै, ओ अस्वीकार्यता तऽ ओहिठाम रहितै ने। अहाँके पार्टी के सबसँ जे अखन नारा अखन सुनऽ मे आबि रहल छै, अहाँके समर्थक होय अथवा अहाँके मत जे दाता होय, ओ डायरेक्ट कहै छथिन परिवर्तन परिवर्तन। लेकिन परिवर्तन मे केहन खाल के परिवर्तन चाही ओ चीज समझ नहि आबै, कियाक तऽ जे अहाँके पार्टी मे अखन देखल जाय तऽ पार्टी जे प्रत्याग कऽ के दोसर पार्टी से जे आबि रहल छै ओ तऽ रिफ्रेश नहि छै ने, फेर तऽ वएह पुरान चेहरा छै, पुरान दले से जुड़ल अबद्ध हेतै। कियाक तऽ जे आदमी तऽ पुरान चेहरा के देखे नहि चाहि रहल छै, पुरान दल के नहि देखऽ चाहि रहल छै। नहि एना छै, अहाँके ई प्रश्न एकदमै इम्पोर्टेंट छै। एखन 2 दिन पहिले मैनिफेस्टो सार्वजनिक भेल छै, 3 दिन पहिले मैनिफेस्टो 2टा अंश में कहू ने, एकटा ओकर समराइज वर्जन 23 पाना के छै, ओकर विस्तृत वर्जन जे 40 पाना के छै, आ ओहिमे 100टा बुदा में लिखल छै कि पूर्वाधार की रहतै, एजुकेशन की रहतै, स्वास्थ्य की रहतै, के परिवर्तन ओतऽ छै। परिवर्तन के किछु सीमित बुदा सब सेहो छै, जेना सुशासन के बात भेलै, public service delivery through digitalization के बात भेलै, नीति विचार ई सब के भेलै, सब चीज स्पष्ट छै। एकटा चीज अहाँके की होइ छै तऽ किशोर कुमार के गीत आ मोहम्मद रफी के गीत जते आदमी गुनगुनेने छै से तऽ अखन आयल 4 वर्ष पहिले आयल गायक के गीत तऽ नहि गुनगुनाइ छै आदमी, नहि ओकरा तऽ टाइम लगतै ने। तहिला बहुते आदमी ई प्रश्न पूछै छै कि एकर सबके नीति की छै, एकर सबके विचार की छै, ई छै। एहिके स्वाभाविक रूपमे हम लै छियै, कैलाकि हमसब तऽ नया गीत गाबि रहल छी ने, जे पुरान 7 दशक से गीत गाबि रहल छै ओकर सबके तुलनामे तऽ गुनगुनेने नहि छै कते। तऽ अहाँके अपना सबके सेहो कते हिन्दी गीत सब छै जे लिरिक्स कहियो नहि पढ़ने छी लेकिन सुने के याद भऽ गेल छै, छै ने, होइ छै। तेहने नया गीत तऽ नहि होइ छै, कैलाकि ओते अहाँ अपना सब कहुना नहि पढ़ने छी, नहि सुनने छी, तहिला नीति विचार कतहु नहि छै से नहि छै। लेकिन समय छोट भेलाके कारण आ तहूमे राजनीतिक आरोह अवरोह 43 महीनामे हमसब बहुते फेस केलियै। 36 महीनाके संसदीय, 35 महीनाके संसदीय अभ्यासमे सेहो बहुते फेस केलियै। 2 बेर सरकारमे गेलियै, ई गेलै। तऽ इहे चीज सबमे एते सब चीज एक्टिविटीज सब इंगेज भेलै कि आदमी सब नीति विचार के चर्चा ओते नहि भेलै। सहकारी के मुद्दा लगलै, कहियो नो not again कहि के एलहुँ, लेकिन अहाँ सब उहे पार्टी सब के चलि जाइ छी से भेलै। कहियो जाय पड़लै, कहियो संरक्षण के अप्ठ्यारो पड़लै। हम एकटा पार्टी के प्रवक्ता के रूप में रवि लामिछाने जी जहिया हिरासत में गेलखिन, कारागार में गेलखिन, ताहिके बाद हमरो सबके चैन के सांस फेर ई सब नहि देने छथिन। कते बात सार्वजनिक रूप में कहल छी, कते बात कहनाइ जरूरी नहि रहै छै, तहिला नहि कहै छी। हमरो सबके लेल ओ आसान यात्रा नहि छलैया। तहिला की भेलै, ई इंग्लिश में एकटा स्टेटमेंट होइ छै, इंगेज एंड ड्रेन होइ छै। अहाँ केकरो एहन एक्टिविटीज में इंगेज कऽ दिअ कि ओ सब दिन व्यस्त रहतै लेकिन ग्रो नहि करतै, ओ ड्रेन होइत रहतै। तऽ हमरो सब प्रति ई लगभग 1.75 वर्ष के राजनीतिक यात्रा उहे छलै, इंगेज एंड ड्रेन। हमसब जीवित रहऽ के लेल, सर्वाइव करऽ के लेल फाइट कऽ रहल छलियै। पहिला ई एहि किसिम के प्रश्न सब जायज छै, स्वाभाविक। एकटा इहो चीज मनमे जे बौद्धिक स्तर के व्यक्तित्व सब छथिन ओ बुझि जाइ छथिन जे अखन बालेन जे झापासँ लड़ऽ गेलखिन ओ कारण की छै, लेकिन तभी अखन बहुते आदमी एहन छथिन जे ओ समझि नहि रहल छै। हुनका सबके इच्छा छलनि जे ओ तऽ कतहुसँ लड़ि सकै छलखिन, मधेशसँ इम्हरसँ किया नहि लड़ऽ सकखिन? की की नहि, एहिमे हम ई प्रश्न टेलीविजन स्क्रीन में मात्रे लगभग 5 टाइम्स फरक फरक शो में हम बाजि चुकल छै कि धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 सेहो हम हुनका ऑफर केने रहियै कि अहाँ ओतऽसँ उठू ने, मधेश मूल के पहिल संभावित प्रधानमंत्री यदि मधेश के राजधानी से निर्वाचित होइ छै तऽ ओ देखऽ में नीक लगतै, शोभनीय लगतै, सान्दर्भिक हेतै। हम ओहि कारणसँ कोनो दोसर निर्वाचन क्षेत्र के टिकट कनि लेट तक होल्ड कयल गेल छलै कि हम ओतऽ जा सकी कहिकऽ। लेकिन ओ कहलखिन कि मेयर, काठमांडू के मेयर सेहो ओ 5 वर्ष पहिले स्टेटस लिखने छलखिन कि एहि बेर मत नहि देलियै, नेक्स्ट ईयर नेक्स्ट इलेक्शन में हम अपने आप के मत देबै, 5 वर्ष तैयारी कऽ कऽ तऽ ओ तऽ मेयर भेलखिन। नहि तेहने ओ कहलखिन कि झापा के सेहो हम 3 वर्ष तैयारी कऽ रहल छियै आ 3 वर्ष हमर तैयारी छै। आ दोसर लास्ट एकटा स्टेटमेंट कि जाबे चैलेंज नहि करबै ताबे चेंज नहि हेतै, से सब गोटा के चैलेंज करऽ पड़तै तब जाकऽ मात्र चेंज हेतै कहिकऽ से ओ कहने छथिन। तऽ एहिमे कोनो कॉन्स्पिरेसी थ्योरी नहि छै, ई हुनकर व्यक्तिगत अपन डिसीजन छै। मनीषी, जेना कतेक सीट एहि बेरमे अपने सब? ई एकदमै डिफिकल्ट क्वेश्चन छै। देखियौ, राजनीतिक रूपमे कहल जाय तऽ हमसब बहुमत के अपेक्षा कऽ रहल छी। कोनो आदमी अबै छथिन अहाँ सबके 2/3 एतै कहै छै। हम तथ्यांक मे विश्वास कऽ कऽ तथ्यांक के अभ्यास करऽ वाला आदमी छियै, तऽ हमर सबके सिंपल मेजोरिटी तऽ देख रहल छियै अखन तक। लेकिन ई इलेक्शन की होइ छै, इलेक्शन वेव होइ छै, आ वेव कहियो स्ट्रेट लाइन नहि होइ छै। वेव ओकरा कहल जाइ छै वेव, कैलाकि ओ स्ट्रेट नहि होइ छै। तऽ ई कैंपेन वेव होइ छै। आ बाकी 10 दिन बाकी छै, तऽ ई 10 दिन बाकी चुनौतीपूर्ण छै सबके लेल, पुरान पार्टी सबके लेल रिवाइव करऽ के लेल, हमरा सबके रिटेन करऽ के लेल ई चुनौतीपूर्ण छै। तऽ ई बाकी 10 दिन केहन रहतै ओ चीज ई परिणाम देखेतै कि परिणाम केहन। मनीषी, अपन एतेक दिन में अहाँ घुमलियै, अहाँ कतेक अपन जीत सुनिश्चित कतेक लागि रहल है धनुषा क्षेत्र नंबर 3 से? नहि, हम अहाँके प्रथम प्रश्न में जवाब देने छलियै ई चीज के कि उत्साहजनक रेस्पॉन्स छै आ परिवर्तन के राजनीतिक, सामाजिक, आर्थिक हरेक दृष्टिकोण से परिवर्तन के स्वीकार्यता देखल जाइ छै सब जगह, नहि देखल जाइ छै। तहिला हम एकदमै सकारात्मक छी, लेकिन हम सजग छी, सकारात्मक छी। हमरा पार्टी सभापति कहै छथिन, मनीष उत्सव र उत्साह फरक कुरा हुन्छ। हम उत्साहित छी, लेकिन हम अखन उत्सव के लेल तैयार नहि करब, कैलाकि ई अखन 10 दिन बाँकी छै, चुनाव छै, एक राति बहुत किछु भऽ जाइ छै। लेकिन अब तऽ एकटा चीज, हम 7टा निर्वाचन के ट्रेंड स्टडी के लिए धनुषा निर्वाचन क्षेत्र नंबर 3 के, तऽ 7 निर्वाचन के ट्रेंड देखल जाय तऽ शुरुआत से जे विजिबिलिटी आ जे कैंपेन के लीड करै छै, परिणाम ओकरे पक्ष में देखल गेल छै। एतऽ तहिला ओ आधारमे सेहो हम कॉन्फिडेंट छियै कि एतऽ सातों निर्वाचनमे अंतिम घड़ीमे चेंज अखन तक नहि भेल छै एतऽ धनुषामे। तऽ ताहिके लेल हम जीत के लेल उत्साहित छियै, लेकिन परिणाम के बाद उत्सव। की कहऽ चाहबै अपने क्षेत्रवासी के लेल अंतमे? देखियौ, सब पुरान नेता सब जे छथिन पटक पटक उम्मीदवारी, हमर उमेर लगभग जते छै ओते बराबर के राजनीतिक यात्रा कऽ चुकल व्यक्ति सब, हुनका सब प्रति सम्मान छै। लेकिन की होइ छै तऽ प्रकृति सेहो केकरो ने केकरो छुट्टी के सूचक दै छै कि आब अहाँ आराम करू कहि कऽ, हुनका सबके से मानक चाही। आ दोसर चीज, सबगोटा अपना सब क्रिकेट बुझै छियै, यदि इंडियन क्रिकेट में अखनो सुनील गावस्कर आ कपिल देव खेलैत रहितै तऽ इंडियन टीम वर्ल्ड कप नहि जीततै। तऽ वर्ल्ड कप जीतऽके एकटा कारण की छलैए कि नया जेनरेशनके मौका भेटै छलैए। तऽ अपन सबके राजनीतिमे सेहो ई पुरान कपिल देव आ सुनील गावस्कर सबके आब रेस्ट लेबऽ पड़तै। हुनका सबके एकटा कमेंटेटर बनि सकै छथिन, मेंटर बनि सकै छथिन, कोच बनि सकै छथिन, विभिन्न भूमिका सब होइ छै जीवनमे आ ओ प्रकृतिके स्वीकार कऽ कऽ अहाँके आगाँ बढ़ऽ पड़ै छै। हमसब सेहो 10 वर्षके लेल राजनीति सक्रिय रूपमे, जब मानसिक रूपमे शारीरिक रूपमे हमसब सशक्त रहबै तब ओ समय हमसब देशके देबऽ चाहै छियै, अपन रिटायरमेंटके समय नहि। ताहिके लेल सक्रिय राजनीति आ राजनीतिक अभ्यासके प्रारूप सेहो, प्रवृत्ति सेहो परिवर्तन करऽके समय छै। जेना खिलाड़ी सबके देखै छियै ने, सक्रिय रूपमे केला खेलै छै कि ओ मानसिक आ शारीरिक रूपमे सशक्त रहै छै तब ओ खेलै छै। तहिला राजनीति सेहो ओहि रूपमे एहिके कंट्रीब्यूट करऽके छै। मत दान नहि करू, मत लगानी करू। लगानी अपन भविष्यके लेल, अपन संतानके भविष्यके लेल, अतः जाइत परिवार दलसँ ऊपर उठि कऽ अपन देशके लेल ई राजनीति होबक चाही। जय देश। धन्यवाद देवसावन मनीष जी के, जे अखन कही ओना उम्मीदवार सबके लेल तऽ 1 मिनट 1 सेकेंड बहुतेक ज्यादा हुनका सबके लेल मायने रखै छथिन, लेकिन हमरा सबके कार्यक्रम में अतेक काल अपन समय देलखिन। आ 21 गते जे महासंग्राम हैत ओहि दिन ई तऽ जनता पर जे छै से धनुषा क्षेत्र नंबर 3 पर डिपेंड पड़ै छै ओ की करथिन। अखन समय अछि, हुनका धन्यवाद दैत कार्यक्रम सँ हम विदा लेब। नमस्कार।